पनिया पटावला रे आहे कोने दादी लेला जन्मा के सा होरीला जी के मुराना है। गै दैया गै दैया, कतऽ जाउ? घरसँ निकलै छी जखने कोनो कामसँ तऽ मने नहि लगैए। जाइ छी कनि ई अपन जेठसरिसँ भेँट कऽ आबऽला। गाँवे नहि छै बियाह भेल हमरा, तऽ साढ़ुओ गाँवमे भऽ गेल। जाइ छी ओकरे घरे। जाने करब आरती घरवाली के, ताक पड़त काजल मुँह साली के। केना है सारू? ठीक है, अपन कहू केना है? ठीक है, बड़ चिकन दनदनाय है। ए, दनदनाय छियै? हाँ। आ ए निकलै छियै? जाइ छै कनिका जेठ से भेट। ए यहाँ कतऽ जाइ छी? कनिका जाइ छी चौक दिसन। जा जा, भगवान रक्षा करे, जा। हो तऽ जाउ। हम कनिका जाइ छी जेठ से बतियाइ ला। ई खाली कहिया जाइ जेठ सर से बतियाइ ला? ने एकोटा काम के बारे में बात कहै, ई काम है ऊ है से, आ चुपे चाप चलि जाए भेंट के चलि अबे। भैया कोनो डाउट जरूर है, सार पकड़े देती आ तब देखिए। 4 महीनमा पानी के दिनमा, पानी के दिनमा हो भीजे पसीनमा, पसीनमा दूर पाग कथी कथी गाबि दै छी। चुबे ना देबे पसीनमा गोरी, हम तऽ हवा चलाई देब हो। हाँ। हाय जेठ सर। हाय मेहमान। केना छी? ठीक छी? ठीक छी, लेकिन एकटा बात हमरा नहि नीक लगै। कथी? दीदी कहू ने कथी जेठ सर जेठ सर कहै छी। दूर जो, दीदी कथी कहतै? हमरा गाँवमे छी ने, ताहि दुआरे हम अहाँके जेठ सर कहै छी। दीदी गन्दा बात भेलै ने। गन्दा बात? हाँ देखियौ दीदी, जाओ एगो बात कहै छी। कहू ने। सारू छोटे छीन के है से नहि बुझियौ, बहादुर है। एते चिकन चिकन कपड़ा लत्ता अहाँके दैय, अहाँ तऽ उड़ि गेली। तऽ कथी करतै, घरवाली के खुश तऽ करऽ पड़लै ने। घरवाली के खुश करऽ पड़ै, लेकिन हम कहै छी साढ़ूमे वो दिमाग कहाँ है? कोन दिमाग? कह दिया घरवाली के खुश करऽ वाला। देखियौ अहाँ बहिन के जे कहै है से लानि कऽ दै छी। जे कपड़ा लेतो, रसगुल्ला सिल्क लेबे कि खाजा सिल्क लेबे, जम्मे साड़ी दै छी। गै माय गे, रसगुल्ला सिल्क खाजा मिल्क साड़ियो होय है? हाँ तऽ। आय बनारसी लाइनन कथी कथी सुनने छलियै, लेकिन ई सब मिठाई साड़ी नहीं सुनने छलियै। नहीं, रसगुल्ला सिल्क हुई है, पतला का साड़ी नहीं है के मुट्ठी के चुए है रस। केहन बात करै छी बाजा, दूर मजाके करैत जेठकी रहै। साली रस के प्याली बहुते रस पियाबैया, छोटकी अपन अचरा लका थुथने पर लहरबैया। देखियौ ना। देखी कथी? लडुआरी हरदम अपना जेठ से जोड़े लगले रही। हाँ। बाप रे बाप, कथी रही बैठ के बात करैत, घंटों के घंटा रही बात करैत। अहाँके नहि बुझाय कुछो गड़बड़ है से? गड़बड़ किनका नहीं, पूरा गड़बड़ है। हाँ बुझाय बंठवा चल जाए ओनी घुमा, हमरा बुझाय कथी से तऽ ए, ये पूरा टोला मोहल्ला खराब कर देती। चल हमरा यहाँ पर चिकन लगै छै। चाय पीब? चाय नहीं नहीं, चाय हम नहीं पीबै छी, लल पाकि जाइए। लोन पाकि जाइया? जाइ छी सारू। कथी बात भेल अहाँ सब? नहीं कुछ, जाइ छी। ला ला हेतै ला बाय। केना जायब? होतै, ला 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 ला। हाय हाय। हाँ कथी बात कहलकै? छोड़ू ने ओकर बात। तऽ हमरा अबिते मात्र चलि गेलै। उ तऽ तखुनता से छलै काम होतै। चाय पीब? चाय आनि दै छी, बैसू, हम चाय अबै छी। एकरा के की बात चले हे हमरा अपने नहीं पता चले। आ ओ लडुआ के देखे छियै सार के 6 महीना से घरे जनाई एनाई करे ही, आ हमरा जाइते मात्र सार घर से निकल जाही। की मौगियो के मन लगे है पहिने जरे तार जे कहियो पकड़ो न तोरो बाप से भेंट करेबो हम। हवो तते चले है ना, कतनो दिन में 10 बाजी बाहर हो तैयो धूल मकरा तकरा भइए जाए। कहै छी अहाँ सबके चप्पल लगा के घर में नहीं जाइला तऽ चप्पले लगा के अहूँ चप्पले लगा के जाओ घर में। तऽ जिए तऽ कथी सब बालू बालू भऽ जाइत रहे, बाहर नहीं खोले सकै छी, गाने पकड़ लैया। आ सारहू लगा के अभी चप्पल तऽ ओकरा कथी कहै छियै? आँय? ओकरा कथी कहबै? हाँ तऽ ओकरा कैला कथी कहबै, हमरा कहबै? अहाँ तऽ घर के आदमी से कहबै ने, उ तऽ मेहमान है, कथी कहबै? आप जब सारू तो का से बात नहीं करू, बुझलिए ने? चुपचाप घर में रहू। माय गे, कैला नहीं करबै बात? हमर अथी मेहमान है। हाँ, तहाँ के मेहमान है, हाय हाय मेहमान। ए बेसी नहीं बाजू, कहि देलियै जे है ना से हम जतने कहै छी ततने करू, बुझलिए ने? हाँ, हाँ, हाँ। आबै छी हम किला। अहाँ जतने कहबै ततने करबै हम, एतनी ही टा तऽ छी बात करै तो। घर वाली से पूछै छियै तऽ नहि घर वाली कोनो जवाब दे, आ सारू खाली हमरे घरे आबि के पूछैत रहल आ बात में लगौने रहल हमर घर वाली के। हम तऽ बेकार अपना साइड के हम अपना गाँवे में बियाह करा देली, नहीं करब से ठीक रहिते। हमरा तऽ धोखा लागि के देखही पड़तै, नहीं देखबै तऽ फेनो हम कहू हमर घर वाली के लऽ के नहि भागि जाय। सास ससुर के सेवा करबै, सास ससुर के सेवा करबै, लड़बै नहि घरवाली सा, भेटतै हमरा दोहरी नफा, पटा के रखबै साली सा, न भेटतै हमरा दोहरी नफा, पैट के रहबै साली से। या कतऽ गेलियै फूलो ये? हाँ याओ ना गडैया, दुपहरिया नहीं कटे है, दिन नहीं कटे है, रात नहीं कटे है। हाँ, बैठू ना। सीधे फूलो यहाँ फूल जा सरोजनी फूल सर जा सजेट से देखिए जेना दोस्त रहती तेना हमरा अहाँ जिस कहै छी। देखियो तऽ साली भेलै तऽ की भऽ गेलै? तऽ सालीके तऽ दोषे मानऽ पड़लै, चाहे जेठ रहै चाहे छोट रहै। तऽ यहाँ तऽ एगो दोस्त छी। आइ कहू, आइ कथी सब खेलियै? दूर, आइ भोरे भोरे की भेलै ना, हाँ मोन छलै खायके भंटा तरुआ। हाँ सरदवा के बाड़ी में गेली, भंटा तोड़लियै, मन बड़ खुश छलै। एलियै, फांसुन में जेना कटले तेना खद खद पिलुआ, मूडे खराब भऽ गेल। से है वाले छोड़ि देलियै, आलू के भुजिया बनेलियै, खैली बा। वही दुआरे गीत कहै है, हे कोना कादो लागल, कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी ने, सरोजनी भंटा तोर जा, सरोजनी कहै छै आ जेठ सर भंटा तोरा गेलै किया बारी में। हर ये एक साली चीज के ये जेठ सर ये कुछ कुछ बात बतियाओ ना। कहू अहाँ कथी खैली? हाँ हाँ भात दाल आलू के चोखा, कभी ना हुआ धोखा। बाप रे, कतऽ चलि जाइ है हट्ठो घड़ी के घर से बिलाइ ले किया न गेलियै, कतऽ चलि जाइ है मोर मोर जरुआ कहीं के, हमरा तऽ सोहाय नहि हबै एकरत्ती। बुझाइ दीदी घरे गेली, जाइ छी ताकऽ लागी, नहि मिलली नहि तऽ एकरा भरि दिन आइ गर्मी। यार तू गलत बात बाज न, एकोटा जे तोहर गलत बात जे निकलि गेलो तऽ सार सीधे तोरा अतही मर्डर कऽ देबो हम। देख छी गेट ओहि के फुगले बजर खसवा होती एकरे घरे गेल गैया कहिया के बैठल है के गई झिमनी परोर देखी। आइ आइ अहाँके कोनो काम नहि मिले है सैलाब के सब दिन बैठल रहै छियै? काम करै छै कि बा दीदी ला एलिया। कथी भेलो गे? बैस बैस बैस। बैठू ना। हम नहि आयल छियै ले बैठल आइ। ओना कैला या मिलती ना छी, बैठू ना। अहाँ आइ सर से एलियै, कतऽ छलियै? तोरा बाप के मूड़ी पर छलियौ। सारू ओना नहि बाजू ना। हे केहन छियै अहाँ ये? अपना घर वाला के समय के नहीं राख सकै छी घर में? 6 महीना से लगातार आबे हमरा घर में। हमरा घर में अकेला डांटित रहै छौ। हाँ तऽ डटबै तऽ कथी करबै? सम्हारि के राखि ले। भऽ गेलै, कते पिता छी गे, ओहन कोनो बात नहीं है, मन में कुछो शंका नहीं रखी। मेहमान तो कते नीक है, दिल साफ है मेहमान के, बुझली हे? हाँ गे दीदी, आ तू आ तोरा घरे आबैत रही तखने नहीं पठा दैत रहै छी। मेहमान के हम कथी कहिए, कही ना। अच्छा ठीक है, बुझ गेलियै, आब हम यहाँ से नहीं भेटल है। आब सारू कहते तऽ टांग पकड़ के चीर देबै। क्या बाजी रिलेशन रिलेशन जकाँ होइ है, हम अपन जनै छी तैं नहि अबै छियै। हाँ आँय? ओहने चल तो दिमाग घरे चल। नहीं है, कथी कहू। चल तो घरे चल। जो गे ओ अब दीदी से नहीं भेटाइए ये तो क्या दीदी बात? से भेटिए तऽ वही बहिनो से नहीं भेटिए से कहि दै छी। हम केला नहीं आयल। हाँ, पिता गेलै बुझाइ। पिता गेलै अहाँके घर वाला केहन है? जाउ ना। दिमाग नहीं, कथी कहै छियै सब। हाँ अहाँके बेसी दिमाग यऽ। हमरा किछु नहि लड़ाबू फेरू। ये नहीं पिता ये मेहमान। हे कथी दिमाग नहि हमरा? रे टाटी बोल रे, कथी बोलै छी? के कुर्सी मारबे ना बड़ा झट्टे के झट्टा तोड़ देबे, हम कहि देलियै। जे है से है मन में अबै से है करे है, एक लात में फुटबॉल जगह गुरका देबे। रुक जाइ छी, तो बाप के फोन करके तब कहै छु हम। हाँ